पूरा द्वारकापुरी के सनक सुदामापुरी बना देलखिन। कियाकि सुशीला केहन छथिन देखियौ, कहलखिन हमरा लेल यदि घर बनबै लेलहुँ तो वापस चलि जाउ, यदि बनेबाक तऽ पहिले पूरा गामक सब लोक के सब जातिक बना दियौ, कियाकि लोक ई नहि कहे काल्हि तक भीख मांगे वाली है छत पर बैसल है। ये सबके यदि बराबर रहते ने सबक मोन खुश रहते, कियाकि यह समाज से हमर जीवन चलल है। तैं समाज के लेल सदैव व्यक्ति के सोचबाक चाही। हम सामाजिक प्राणी छी। सुदामा जी के भगवान उद्धार केलखिन। जे केओ सुदामा जी के कथा सुनै छथि हुनका भवसागर में नहीं डूबऽ पड़ै छनि, ओ भगवान के परम धाम के प्राप्ति करै छथि। भगवान महात्मा के बजा के यदुवंशी के श्राप दिया देलखिन। श्रापक बहाने संपूर्ण यदुवंशी के संहार भेलै। भगवान 125 वर्ष तक रहलथि। यदुवंशी के संख्या कतेक छै से सुनियो, संख्या के तऽ केओ नहि गिन सकैए, लेकिन द्वारकापुरी में 3 करोड़ 88 लाख केवल मास्टर साहब रहथिन बच्चा के पढ़बै लए। आब एहि हिसाब से अहाँ गणना कऽ लियौ, जतऽ 3 करोड़ 88 लाख केवल शिक्षक रहथिन तऽ धिया पुता कते हेतै? हरेक पत्नी से 10 टा के बेटा भेलनि भगवान के, एकटा के बेटी। अपार जनसंख्या। अंत समय में भगवान श्राप के स्वीकार करैत जखन विदा होबय लगलखिन हैं, उद्धव जी के भागवत के ज्ञान देलखिन हैं। 24 टा गुरु जी छथिन दत्तात्रेय भगवान के, एक सै नहीं, कते गुरु? 24 टा गुरु। एहि गुरु जी के कथा कहलखिन हैं, बिना गुरु के कल्याण जीव के नहीं भऽ सकैया। आ किनको गुरु बना लिया, दत्तात्रेय तऽ माछ के गुरु बना लेलखिन, मधुमक्खी के गुरु बना लेलखिन, भवड़ा के गुरु बना लेलखिन, पति कबूतर के गुरु बना लेलखिन, बच्चा के, बेटी के, अजगर के, सूर्य, अग्नि, चंद्रमा के बना लेलखिन, पर्वत के बना लेलखिन, समुद्र के बना लेलखिन, हवा के बना लेलखिन, चंद्रमा के बना लेलखिन। हमरा अहाँके तऽ एकोटा गुरु नहि बनल है। बिना गुरु कल्याण नहि हैत, बने बंद कऽ दे। सुखदेव जी कथा के बंद केलखिन। राजा परीक्षित के परम पद भेट गेलै। परीक्षित सनक राजा के भऽ सकै जगत जे अपना जीवन में एतेक पैघ सर्वस्व त्याग कऽ के हमरा सबके लेल भागवत भगवान के प्रकट करा देला। यदि उनका श्राप नहीं लगते तो हमरा सबके भागवत नहीं भेटतै। जीवन में जखन मोन है तखन सुनि सकै छी। सुखदेव भगवान विदा भेलखिन। सूत जी महाराज 18,000 श्लोक संक्षिप्त में सुनेलखिन। काल जोग, भक्ति योग, कर्म योग, ज्ञान योग, वैराग्य योग, चारि प्रकार के प्रलय, कलयुग में लोग केहन हेतै से, वेद भगवान केना स्तुति केलखिन हँ, कोन कोन शास्त्र में कतेक श्लोक छै से, और एहि तरह संपूर्ण भागवत कथा के निचोड़। एहि कलयुग से अगर बचबा के, एहि कलयुग में भगवान के प्राप्त करबा के, तो केवल दूटा चीज गांठ बान्हि लिअ, भगवान के कथा, भगवान के कीर्तन सदैव करबा के। चलैत फिरैत, उठैत बैसैत, खाइत पीबैत राधे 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 राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, या श्री राम जय राम जय जय राम, सीताराम सीताराम, या हरे कृष्णा हरे राम, अहाँके जे सुलभ लगैया, लेकिन कीर्तन अवश्य करू। चाहे बच्चा है, बूढ़ है, जवान हो, हरेक व्यक्ति प्रत्येक दिन निश्चय करू कि भगवान के कीर्तन हम जरूर करब, नाम जब सीताराम राधे श्याम जरूर करब। और अहाँ कह के देखियो, अहाँके जीवन में चमत्कार भऽ जायत, भगवान अहाँके हृदय से लगा लेते। सत्संग से पैघ पाप के नष्ट करे के और कोनो साधन नहीं छै। ई सत्संग रूपी त्रिवेणी, एहि मिथिलाक एतेक सुंदर सन गाम, जे गाँव के प्रशंसा हम सब छोटे से सुनैत रही। ओना तऽ छोटे छियै, कोनो बड़ पैघ नहि भऽ गेलहुँ। दादी माँ हमरा सबके कहै छलखिन। आइ हम गाँव गेल रही, हमर चचाके लड़काके विवाह छियनि बेटाके, कुर्सो ओतौ जाइए पड़तै कनि ने कनि कालके लेल। हमर सबके एकटा चचा छथिन, बच्चन चचा, श्री दुर्गानंद झा जी। ओ कहलथि जे हमर गुरु रहथि श्री अभिराम दास जी महाराज, अपन बिशनपुर में, अररिया सागु छै, ओतऽ जे छै से कथा होइत रहे, ओतऽ ओ मंत्र दीक्षा देने रहथि। हमरा वंश में सेहो हुनकर शिष्य छथिन आ ओहि परंपरा में हमसब छी। तऽ मिथिला मही ललाम और जिनकर नाम अभिराम, ओहन सुंदर सन गाम। आ ताहिमे आबि कऽ कथा केनाइ हमरा सबके लेल बड्ड सौभाग्यक विषयके बात छै। अहाँ सबके जरूर 7 दिन तक बहुत कष्ट भेल हैत, कियाकि हमसब एहन विद्वान छी नहि, बच्चे छी, पढ़ि रहल छी। एहि अपराधके अहाँ सब क्षमा कऽ देबै, बुझबै अपने समाजक धियापुता आबि कऽ से किछु अटर पटर कऽ देलकै। अपन धियापुता तऽ तोतलियो भाषामे बजै छै तऽ नीके लगै छै लोकके। और जे गलती भेलै तऽ तकरा क्षमा करबै सब। आजो कथा के दे विश्राम दै छियनि भगवान के शरण में। और अहाँ सबके जे नीक लागल हुए तकरा हृदय में उतार, और जखन जीवन में भेंट हुए राधे राधे जरूर हुए, ओहिके बादे कोनो गप है। इएह छियनि भागवत भगवान के दक्षिणा, जहिया कहियो भेंट हुए पहले राधे राधे, ओहिके बाद जे हेतै से। तऽ भगवान कथा के अंत नहि छनि, हरि अनंत हरि कथा अनंता। तऽ एहि बेर ताहिसँ एहि बेर की भेलै, अहाँके कुंभ सबके यात्रा भऽ गेलै, सर्दी छोड़ि नहि रहल छै। कंठ कहै छै जे हम तोरा हम ठीक हेबा नहि देबो। हमसब कहै छियै कतबो खराब हेतै कथा छोड़बै नहि भाय। आब देखियौ जीत ककर होइ छै। तऽ भगवानके जखन काज करेबाक रहै छनि तऽ ठीक कऽ दै छथिन, भोरमे फंसा दै छथिन, तऽ तैयो ठीके छै भाय, लोक सब अपन गप नहि करै छै ताहि दुआरे। और अहूँ सब सब गोटे भैया बाबूजी के परिवार, श्री लाल बाबू झा जी के परिवार जे एतेक अथक परिश्रम से, खास कऽ के मनीष जी के विशेष आग्रह रहनि अमेरिके से, जाहिके कारण समय नहि रहितो भगवान के समय निकालऽ पड़लनि। सब गोटे ताली बजा के हिनका आशीर्वाद दियौ। एहि परिवार के अहिना धूमधाम से सदा सर्वदा ई सब सत्संग के आयोजन करैत रहथि और समाजक कल्याण होइ से। सरकार अंटौर के सरकार जे उपस्थित छथि उनका चरण कमल में सादर वंदन करैत, अहाँके सामने बजनाइए धृष्टता छी हमर सबके, और ओहि गलती के अहाँ क्षमा करबै। अपन बच्चा जखन सदैव आशीर्वाद बनेने रहबै, हमर सबके सौभाग्य है। और दू बेर नाम कीर्तन करे सब गोटे अपन अपन हाथ जोड़ के भागवत के अंतिम श्लोक के सब गोटे उच्चारण करी। और अंतिम श्लोक के उच्चारण केला से संपूर्ण भागवत के उच्चारण करे के फल व्यक्ति के प्राप्त होइ छै। सब गोटे हाथ जोड़ लिया अपन अपन। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख समनः, प्रणामो दुख समनः, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण कृष्ण, राधे राधे, राधे राधे, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, श्याम श्याम, राधे राधे, राधे राधे। जय जय श्री राम, राधे, जय जय श्री राम। राधे। बोलिए प्रेम से अंटोर ग्राम की जय हो। श्री सीताराम चंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुध हनुमान जी महाराज की जय हो। साकेत वासी श्री अभिराम दास जी महाराज की जय हो। श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय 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 श्री जय जय श्री राम। और सब गोटे ठाढ़ भऽ जाउ, बहुत अहाँ सबके परिश्रम भेलै, हाथ पैर के सोच कऽ के बढ़िया जकाँ। मंच कनि हल्लुक छै ताहि दुआरे सब गोटे मंच पर नहि आबि सकै छी, आगू में चंगेरा राखल है, जिनका सबके जे इच्छा हुए से भगवान के अर्पण कऽ सकै छी। प्रसाद लेने नहि बिसरब, आराम आराम से आबि कऽ सब गोटे बड़ा प्रेम भाव से लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम, लेके जाना रे, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम मीठा मीठा, लेके जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेके जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, मीठा मीठा प्यारा प्यारा, मीठा पतित पावन नाम राधे श्याम राधे। पतित पावन नाम।